भुटिया निर्लाजिया। हम जाइ छी। गई तू कथी कए देलही? हम कथी कऽ देलियै? आ जगवा में नमुआ हंसाए देलही गे, न कटौनी माउगी। गे केना हमरा पाहुन माँ के मन खराब भऽ गेलै गे। गे कते नीक हमर पाहुन माँ कमाइ खटाइ छलै हे, कते नीक घर परिवार चलाबै छलै हे। आँय, जखन से जे सुनलहुँ कि हमरा पाहुन माँ के मन खराब भऽ गेलै, तखनी से जेना बुझाइ कि हमरा जीव प्राण उड़ल जाइए। बुझौ तऽ यौ टेम्पू वाला यौ, ये चौक पर उतार देबै यौ। यौ पाहुन माँ के दिल में हम बसल छी, हमरा दिल में पाहुन माँ बसल छै गे। गे माय, गे माय गे, एक दर्जन केला लऽ लेलियै हम। यौ ड्राइवर साहब, रोकू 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 रोकू, हम आबि गेलहुँ। इएह हमर बेटी के एतऽ पर चौक पर से गाम में घुसबै। कहलियै कि पैसा हम फोन पर मार देब की। जाउ गे दैया, गे दैया, जाइ छियै आब। एते ही एतऽ से हमरा पैरे पैरे जाय पड़तै। खाली सुतले रहब, खाना उना नहि खेबै? नहि खाय के मन करे है, कथी खायब? मने नहि करे खाय के, अन्न पर मन नहि जाइ है। तऽ खेबै ने तऽ फेर केना काबू रहतै देह में? आ हियाँ पर के धोछबा धोछिनिया सब हर हट घड़ी नजरे पर चढ़े रहल छलै। बाप रे, फन्ना के एना देखलियै, चिन्ना के एना देखलियै हँ। आ तऽ ये नजर नजर कऽ के हमरा घरवला के घर धरा देलकै हँ। की कहै छी, हमरा ककरा जाइए की कहै लए? आ कहलहुँ। हँ। फोन नहि केलियै माय के? ये फोन तऽ केलिए छलै, कल के अबै छियै, कहाँ एलै अखन तक ले? अरे पाहुन, अहाँ खाना पीना के टेंशन किया करै छी? जे हम आबि गेलहुँ अहाँके सेवा करै ला, बुझियौ तऽ। आयो पाहुन, केना अहाँके मन खराब भऽ गेल? गे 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 भुटिया गे, घर वाला के नहि देख रेख करै छी गे? आय गे पाहुन माँ के के कऽ देलकै? कोन जलमलवा डाही जलमल खौकी नन्ना के हमरा कऽ देलक नन्ना? आइ गे, हमरा नन्ना के पत पानि बना के दै छै कि नहि? टाइम से नाश्ता पानी दै छी कि नहि? सब कुछ दै छियै। आइ गे, सब कुछ दै छी? खून जांच करबैली हँ? बोखार जांच करबैली हँ? सब भऽ गेल छै, रिपोर्ट छै लाबे के, दवाई छै, कहलकै जे आबै लेल तऽ जे ने दवाई लाबै लेल। तऽ जो ने, तऽ तू दवाई लाबे जो ने। अकेले केना छोड़ि के? अरे अकेले कहाँ? हम देख रेख करबै तोरा पाहुन माँ के। इंतजार में बैठल छलियै ने, आ आब जो। तू आबि गेली तऽ हम जाइ छलियै। जो ने जो। ठीक है। गे माँ, गे माँ गे, कते सुंदर हंसत खेलत घर में हमरा केकर नजर लागि गेल पाहुन माँ के। उठू पाहुन, यौ पाहुन। हाँ माय। उठू ना। बाप रे, देह में होश नहीं लगई है, होश नहीं लगई है। होश कहाँ से रहत? खाना पीना टाइम से खेबै तब ना होश रहत। कहलियै कि जे देखियौ जे अहाँ लेल केला कीन लेलहुँ हँ, जे देखै छियै। ओना तऽ फुर्सत नहि छलै है, नहि तऽ हॉर्लिक्स लऽ लेतियै रह, बदाना लऽ लेतियै रह, कथी कहै चुकुन्दर जे खैतियै रह अहाँ तऽ खून बनत रह चुकुन्दर से। आ केला खाउ, की करबै? पाइ होतै ने तऽ फेर अहाँके नीक नुकुत खरीद देब। आइयो पाहुन, अहाँ कैला टेंशन करै छी? अरे जकर साउस रहतै दिलदार से पहुनमा टेंशन करतै? आँय, से कहू तऽ। अहाँके पता यऽ अहाँ से हम कते प्यार करै छी, कते प्यार करै छी, लेकिन अहीं अहीं छी ओहन जे हमरा छोड़ले छी। जा जा माय, जब ई हमरा बेटा मानै छै तऽ हमहूँ हिनका माय मानै छै, तऽ प्यार केना नहि करबै कर? आहा हा पाहुन, बेटा नहि कहू, बेटा नहि छी अहाँ हमर। की कहै छी, जाहि दिन अहाँके परछन जे कयलहुँ ओहि दिन अहाँ हमरा दिलमे बसि गेली। ओ तऽ बेटीके कारण हम मजबूर भऽ गेल छलहुँ, बेटीके कारण। आब लेकिन पाहुन, हम बेटी आब नहि हम बर्दाश्त करब। आब हद से फालतू भऽ गेलै। नहि तऽ हम अहाँके लऽ के भागि जायब, नहि तऽ अहाँ हमरा लऽ के भागि जाउ। आब हम नहि रहब बुढ़वा बुढ़ौरा केहन पर, बात नहि कर- रहब हम। फेर बाबूजी के की होतै? ओ कतौ चूल्ही में जरो, ओकरा से हमरा कोन लेना देना है? ओ बजर खसुआ एगो भुटिया के गरमा देलकै, बस भऽ गेलै। अहाँ चाहै छियै कि फेर हमरा भुट्टिए धिया पुता होय, भुट्टे काट होय? हम तऽ चाहै छी कि अहाँ नहि तऽ लमगर पोरगर बाल बच्चा होय हमर। हँ, लेकिन पाहुन की सोचै छी, की सोचै छी? आ हम अहाँके पाहुन नहि कहब, अहाँके कहब मंगला जी, मंगला जी कहब। हँ अच्छा ठीक है, तऽ जेहन अहाँके इच्छा। जब अहाँ चाहै छी तऽ हमहूँ अहाँके चाहै छी। बुझियौ कि हमर मन ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेलै? हँ, मन ठीक भऽ गेलै। I love you, I love I love you too, I love you too, I love you too. कहलियै की? की? जाबे गेले हमर दाइ दवाइ लाबे ला ताबे दुनू आदमी फरार भऽ जाइ छी। इएह मौका छी, चलू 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 चलू, हमर मन ठीक भऽ गेलै। आउ, चलू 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 जल्दी चलू, दिल्ली के ट्रेन पकड़ के आ कहली दिल्ली में केला लऽ लिए कि केला छोड़ि दिए? केला रह दे, हमर बेटी खा लेते। सही। चल चल। ई मौगी जे हमर कनिया है का आय से गेलै का बेटी ओतऽ दामाद से भेंट करै लए। आय दामाद के मन खराब छलै तऽ भेंट मुलाकात कऽ कऽ चलि अयतै का, आ से धोथिया जाकऽ ओतऽ घस मारि कऽ बैसल है का। आय आ अकेले हमरा जे काम काज नहि कऽ होइ छै, तब जा कऽ जे ओ कैच कऽ आ तब जा रहल यऽ बेटी ओतऽ, तब जा रहल छै का जाकऽ देखै छै आखिरी मौगी करै है की। आँय बुझियौ अबै है जाइ है देवी से देवी सब आगे पूछि कऽ फेर चलि जाइ है का। बुझ दवाइ लए गेलियै कनि लेट लागि गेलै, एतेक रहै छै कन्हा पर ई पेशेंट सब जे कोइ थाहे नहि लगैत रहै छै। जा कहाँ उठि के चलि गेलै? ओकरा तऽ उठलो नहि होइ छलै, कतऽ चलि गेलै उठि के? देखा साल उल सब एतै है। आँ हमर माय केरा अनलकै से ओहिए पर है, तऽ हमर माय कतऽ गेलै? हमर जाइए घरमे नहि छै दुनू, बुझ आइ दुनू सास दमाद निकलि गेलै कतऽ? नहि इएह घरमे है, देखियै देखा इएह घरमे नहि, ई कतऽ चलि गेलै दुनू? ये दाइ के दाइ, आब की करबै हम? कतऽ खोजै लए जेबै ओकरा? हे भगवान, ओहि मनसा के उठ बैठ नहि होइ छलै से मनसा उठि के कतऽ चलि गेलै? आ बजर खसुआ आ आ धोछिया हमर माय की होइ छलै? ये चुनमुनिया भौजी छियै। हाँ। ये भौजी की भेल? ये बहुत बड़ा जुलुम भऽ गेल ये। केकरा घर में आगि लागि गेलै? अरे भाई एकरो घर में आगि लागि गेलै है, आगि तऽ अहाँके घर में लागि गेल। हमरा घर में? अहाँके माय और अहाँके से दोनों फरार भऽ गेल। फरार भऽ गेलै? हाँ। झूठा के लाबै छै हमरा से मन खराब छलै। अरे कोनो मन खराब नहीं छलै, ओ तऽ बहाना छलै। दुनू हंसते हंसते कते बढ़िया भागलै ने ऑटो पकड़ के। बहाना छलै? हाँ। के मतलब मर्दाबा हमरा चकमा दै छलै घर में? हाँ, मर्दाबा पे ख्याल नहीं राखै छियै। अरे हम की जाने गेलियै मर्दाबा के जे ई धंधा कऽ रहल छै सास के संग। हमर माय के हम धोखिया छलै, देखियौ तऽ अपना बेटी के घर उजाड़ देलकै ने ये। दाइ छै गे गे चुनमुनिया, बुझी बुझी कनै छै कथी लए? आँय डर लागै छी। बुझ खुशी दा खुशी दा, आँय बहुत दिन के बाद एलहुँ तें दुआरे करै छै बाप के देख कऽ। आँय हाँ, बच्चा खसि पड़ल रहल माय आ के। ओ धोथिया तोर माय कतऽ गेलौ? आँय कहलकै हम नेमहान के देख कऽ आ तुरते वापस भऽ जेबै। आँय आ से 4-5 दिन भऽ गेलै। कतऽ जेतै हमर माय आ हमर से दुनू उड़ैत गेलै, कतऽ जेतै? बुझा बुझा आँय हाँ। तोहर माय आ तोहर से दुनू साथे उड़ैत गेलै। अरे मन सुखा बुआ देखल के हम दवाइ ला चलि गेलियै बुझला, मोन खराब छलै, बजर खसुआ टट्टी में पड़ल छलै, है जा धरू ना मोटका देह में घून धऽ छलै, कहलकै हमरा बेमारी धऽ लेलको आ माय आ दुनू देखा ए, निकलि गेलै। कथी लए तू जुग में भूर कहै छै का? आँय दामाद के लऽ कऽ सास उड़हरलै हँ? हाँ यौ, हम अपना आँखि से देखलियै हन। अहाँ देखलियै हँ? हाँ, हम बाजार तरफ से अबै छलियै ने, देखलियै दुनू के छमकल भागल जात हाथ हत्था जोड़ी कऽ के। हम सोचलियै कि टोकबो करै छियै तऽ हम कहलियै कथी लए टोकै, हमरे गरिया देत, तें दुआरे हमरे टोकलियै। हम तऽ बर्बाद भऽ गेलियै, लुटि गेलियै, तू कथी लए आबै छलही? गे बेला जिया निर्ला जिया। हम जाइ छी। गई तू कथी कए देलही? हम कथी कऽ देलियै? आ जगवा में नमुआ हंसाए देलही गे, न कटौनी माउगी। एको बेर नहि सोचलक जे हमर बेटी के घर उजड़तै कि नहि उजड़तै, केना गे लोक सब सुनतै तऽ की कहतै गे? हमरा गाँव समाज के लोक की गे कहतै? सास उड़ै गेलै दामाद के लऽ कऽ। नमहर एतऽ करै छथिन का? आइ हाय की आइ, कहलू? की कहली गे, की कहली गे, की कहली? आइ जे सब संगे भागि गेलै। आइ की भेलै बजर खसवा? भागली तऽ कथी लए घुरि के एलही रे? कथी लए घुरि के एलही? भागि जेतै। अरे भागल तऽ छलियै हम साउस साथे, हाँ। लेकिन साउस हमरा छोड़ि के कोनो दोसर मर्दवा साथे भागि गेलै। बाप रे बाप, बुझियौ अहाँके सास छोड़ि दोसरा पानी चल चल गेलै। हमरा स्टेशन पर छोड़ि देलक आ ट्रेन पकड़ कऽ आ दोसर मर्दवा साथे भागि गेलै गाड़ी में बैठ कऽ। नीक भेलौ, नीक भेलौ तोरा, नीक दैबा हो भेलौ। दैबा, केहन छिहत्तरी मौगी निकलल से नहि जाय। बाबू, एकर दुख बीमारी छूटि गेल छलै हमर माय के देखने। अखनी देखो ना मर्दवा, तू रहबी घर में, आब हम नहीं रहबो। से किया, से किया? आ तऽ तू रहि गेली हमरा माय लग तऽ हम की करबो तोरा लग? अरे हम नहि चाहै छलै, तोर माय हमरा पीछे पागल भेल छल, हमरा के कुछो नहि कहै छलै। ए, भले ओ कुछो छै, लेकिन अहाँ ओकरा पीछा किया पड़ि गेलियै? हाँ, से अहाँ तऽ दोसर दमा छलियै। हमरा जबरदस्ती कल के लऽ के भागू तऽ मरि जाब हम। तऽ हाथ पार कऽ देबै। मरि यहाँ तऽ मरि जो, लेकिन हम तोरा लग नहि भागबो, हमरा बहु नहीं है। आँय? सब सब सात समुद्र पार करे यहाँ हाथ आब पार एहन कऽ गलती देबै। नहि करबै, आब कान पकड़ै छी, आब एहन गलती नहि करबै। जे भेलै से भेलै, आब एहन गलती नहि करबै। दाइ, माफ कऽ दही। की करबी, नेमहान के जे प्यार फिसैल गेलै, बुझलही? आइ ठीक छै। प्यार फिसल गेलै, तोर माय छिहत्तरी निकललौ। सही बात, जे आदमी अपन से के छोड़ के दोसर साथे भागि सके तऽ ओ इंसान तेसरो साथे भागि सकै है। सही बात है नेमहान, सब बात खत्म कर। हम नहि ना ओना करबै तऽ। बुझली कि अहाँ भल आदमी छी का? हाँ, हमरा से भला- गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ। ओ हरामजादी हमर कनिए घर गड़बड़ है का। अब की कहै छी दाइ, ई सब बात नहीं केकरो कही है। बाबू। जे भेलै से भेलै, बात अंदरे अंदरे रखी है। बाबूजी, आय। इहे से कहै है कि अपने अगर बूढ़ रही तऽ कनियो बूढ़े करे के चाही। अगर जुआन करबै तऽ ओकर भरपाई अहाँ नहि कऽ पाबै छलियै, ताहि दुआरे भागि गेलै दोसर तेसर साथी, बुझलियै? से तऽ सही अपने जेहन रहे तेहने बहु करे के चाही। हाँ हाँ हाँ, सही बात, सही बात। चल बाबूजी, आब टेंशन नहि लेथिन, सबूर बांधथिन, धैर्य रखथिन। आब जे होइ के छलै से भऽ गेलै। ओकरा भागे के छलै, भागि गेलै। आँय, ओ भगन्दर छलै तब ने भागि गेलै। ओकरा पिंजरो में बान्हि के रखतियै तऽ ओ नहि रहितै। उड़े उ उड़ि गेलै ने, उड़ि गेलै ने पिंजरा में से पंछी। तै दुआरे कानू खींचू नहि, सबर करू, सबर करू। हम तऽ कहै छियै कि आब शादी बियाह नहि करथिन बुढ़ारी में, राम नाम जपू, भगवान के नाम जपू, ताकि एहि जिंदगी आब बचल कथी कुचल लए करब कटत। बियाह शादी? हाँ। एगो जे खेली ओ बेचारी तऽ मरे गेल आ दोसर आ दोसर केली- की जे कही तऽ धोतिया उड़ि गेल। छिहत्तरीए निकलि गेल। हाँ। आइ अच्छा चल, तें चलो दुआरे खाना आब पीना के हम बाबे जी बनि जाब। हाँ हाँ, बाबे जी बनि जाब। चलो खाना पीना खा ले, चल। नहीं। निकल। खाना निकाल, खाना निकाल। ओ, चलो ठीक छै, खाना निकाल दे। ना सब, अहाँ सब की देखै छियै का? की देखै छियै का? नमान हमर ठीके कहलखिन, बुझलियै? जेहने आदमी के उमर शादी करे वाला रहे, वएह उमर के हिसाब से लड़को होय के चाही, तब जाके ओकर ठहराव रहे है। नहीं तऽ जखने डिफरेंट हैत उमर में, आय लड़की के जे 20 आ मर्दबा के 30, तऽ वएह में गड़बड़ी भऽ जाइ है का। देखलियै नहि, बुढ़बा जानि के बहु छोड़ि के हम उड़हरि के तेनाहिते अहूँ सबके एनाहिते होत, तेनाहिते होत का।